हेलो दोस्तों, अहाँ सबके गुड़िया किचन मैथिली में बहुत बहुत स्वागत अछि। आइ हम बहुत ही टेस्टी नाश्ता बना के देखायब जे बहुत ही झटपट में बनि जाइ छै और बच्चा और नमहर बड़ा के सब बहुत ही पसंद अबै छै। और चलू हम बना के देखबै छी। सबसे पहिले हम आलू उबालि लेब। हम 6 से 7 आलू लेलहुँ, अपने अनुसार कम या ज़्यादा लऽ लेब। ओहिके बाद 1 कप मटर लऽ लेलियै आ मिक्सी जार में दऽ देलियै आ एहिमे हरियरका मिरचाइ दऽ देलियै आ एकरा बिना पानिके दरदरा पीस लेलियै। देखियौ कते नीक तैयार भऽ गेलै। आब एना एक बड़का सा कठौत लेलियै परात आ एहिमे लऽ लेबै 1 कटोरी गेहूँके आटा और एहिमे पिसलाहा मटर दऽ देबै दरदरा कयल और नमक दऽ देबै, अजवाइन और पिघलल घी या रिफाइन जे होइए लऽ सकै छी। आ एहिमे मंगरैल दऽ देलियै। दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला देबै। एहिमे हरी धनिया पत्ती अछि तऽ ओहो काटि कऽ दऽ सकै छियै। आओर एहिमे पानि दऽ देबै जे मटर पिसने रहियै ओहिमे दऽ कऽ पानि दऽ कऽ एकरा सानि लेबै आटाके। आओर याद रखैके छै आटाके ज्यादा न गीला सनबै न ज्यादा टाइट, आओर बढ़िआँ जकाँ सानि कऽ तैयार कऽ लेबै। देखियौ और एकरा 5 से 7 मिनट के लेल ढकि कऽ छोड़ि देबै। तब तक एना आलू के छील लेलियै। आलू अखन गरम छै, ओहि दुआरे चाकू या छुरी से काटि देलियै जाहिसँ कि ठंडा भऽ जेतै। लेकिन याद रखैके छै हल्का गर्मे में एकरा मिलबैके छै। एहिमे अजवाइन दऽ देलियै और लहसुन दऽ देलियै। लहसुन के महीन महीन काटि कऽ थुरि कऽ या पीस कऽ दऽ सकै छियै। धनिया पत्ती और हरियरका मिरचाइ सबसँ टेस्ट अबै छै बढ़िआँ। और आदी, आदियोके थुरि लेने रहियै या कद्दूकस कऽ कऽ लऽ सकै छी। आ एतऽ 1 से 1.5 चम्मच लऽ लेलियै लाल मिरचाइके मसाला जे होइए। अगर लाल मिरचाइ नहि यऽ तऽ आमके अचारके जे मसाला होइए ओहो लऽ सकै छी। ओहिके बाद नमक दऽ देबै छोटा चम्मच बराबर 1 से 1.5 चम्मच दऽ कऽ देखियौ बढ़िआँ जकाँ मिल जेतै। ओहिके बाद एहिमे लऽ लेबै 1 चम्मच सत्तू लऽ लेबै। अगर सत्तू नहि पसन्द यऽ तऽ बिना सत्तुएके बना सकै छी। दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। आओर याद रखैके छै हल्का गर्मेमे मिलबैके छै तऽ बढ़िआँ जकाँ मिल जाइ छै और गुठली नहि रहै छै। और ठंडा भऽ जाइ छै तऽ ओहिमे गुठली बढ़िआँ जकाँ नहि हटै छै, ओहि दुआरे हल्का गर्मेमे बढ़िआँ जकाँ मिला लैके छै। आ देखियौ कते नीक तैयार भऽ गेलै। और वीडियो में लास्ट तक बनल रहब, लाइक कऽ देबै आ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। आ एहिके बाद 7 मिनट लगभग भऽ गेलै। एहिमे रिफाइन या पिघलल घी दऽ देबै आ बढ़िआँ जकाँ 1 से 1.5 मिनट तक फेरो बढ़िआँसँ मिला देबै, जाहिसँ कि बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ जेतै, मुलायम भऽ जेतै। आब लोइ काटि लेबै अपना अनुसार। लोइ छोट नमहर जेहन होइए लोइ काटि सकै छी। आ हम एतऽ मीडियम साइजके लोइ लेलहुँ। और ई तऽ सब कोइ बनबै छथि, लेकिन सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिम्पल और आसान तरीकासँ बना कऽ देखा रहल छी, जाहिसँ कि बच्चा सबके चाहे नमहर लोकके सबके लंचमे दऽ सकै छियै या घरमे जब खायके मोन यऽ तऽ गरमा गरम बना कऽ खा सकै छी। एहिमे ज्यादा सामानो नहि लगै छै। अखन मटरके सीजन छै तऽ मटर तऽ अखन मिलिए रहल छै सब जगह। और आलू और देखियौ एनाहिए के लोइके बना लेबै। फेर दोसरो लोइ हम बना कऽ देखबै छी। और एहिमे कनि बेसी बेसी भरल रहै छै तऽ और नीक लगै छै पराठा खायमे। देखियौ आ मुँहके बढ़िआँ जकाँ बन्द कऽ देबै और बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै पराठा। अगर सफरमे जा रहल छी कतहु तऽ सफरोमे लऽ जा सकै छी। आ देखियौ एना कऽ लोइया सब बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब एना हम बेलबै तऽ पहिले हाथसँ चारू ओरसँ दबा देबै, जाहिसँ कि बेलैमे आसानी हेतै। और एहिमे सूखल गेहूँके आटा लगा लेबै। अगर से सूखल गेहूँके आटा अगर नहि लगबऽ चाहै छी तऽ हल्का सा तेल घी या रिफाइन जे होइए लगा कऽ हल्के हाथोसँ एकरा बेलैके छै। एके बेर बेलनाके नहि दबबैके छै, धीरे धीरे बेलैके छै, जाहिसँ कि न टूटतै न फटतै और न आलू निकलतै आ बहुत नीकसँ बेला जाइ छै। देखियौ कते नीक तैयार भऽ गेलै पराठा। आओर गरमा गरम रहै छै तऽ बहुत ही टेस्टी रहै छै। ठण्डोमे खा सकै छी, अगर कतहु जाइ छी तऽ लऽ जा सकै छी, चाहे बच्चाके इसकुलमे, बड़ाके ऑफिसमे दऽ सकै छियै। देखियौ, आ ई पराठा अचारोके साथ बड़ नीक लगै छै खायमे। अगर घरमे खाइ छी तऽ दही या टमाटरके चटनियोके साथ। एकरा हम तावामे दऽ देबै आओर गैसके आँच जे छै से मीडियम टू लो ही रखबै आ उलट पुलट करैत रहबै। देखियौ, आ तेज आँच पर करबै तऽ अन्दरमे कच्चा रहि जेतै, ओहि दुआरे एकरा धीमिये आँच पर बनबैके सेकैके छै पराठाके। देखियौ, घी लगा देबै आ बहुत नीकसँ तैयार भऽ जाइ छै जल्दीमे, झटपटमे। आब एकरा पलटि देबै। देखियौ, आओर 1 से 2 पराठा खेबै तऽ ओहीमे पेट भरि जाइ छै। बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। देखियौ, आ एकरा पलटि लेबै। आओर सबके बनबैके तरीका अलग होइ छै, हम एतऽ बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखबै छी। अगर हैत तऽ शेयरो कऽ देबै वीडियो, जाहिसँ कि सब कोइ देख कऽ आसानीसँ बना सकै छथि। देखियौ, दोसरो पराठा हम बना कऽ देखा रहल छी। देखियौ, आ बहुत ही फूलल फूलल सब पराठा बनि कऽ तैयार होइ छै। देखियौ, साइडसँ दबा देलियै। आ फेरो एकरा उलट पुलट कऽ देबै। देखियौ, आ एकरा अचारके साथ चाहे जब मन हैत तब बना कऽ खा सकै छी, सुबहमे नाश्तामे, चाहे दोपहरमे, चाहे शाममे। देखियौ, आओर गेस्ट आयत तऽ ओकरो खिला सकै छियै। देखियौ, पराठा बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर एनाहिए कऽ कऽ सब पराठा बना कऽ तैयार कऽ लेबै। अगर रोटी भातसँ मोन भरि गेल हुए तऽ एक बेर पराठा जरूर बना कऽ खायब। सब कोइ बनबै छै, सबके तरीका अलग होइ छै। हमे तऽ बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखेलहुँ पराठा। देखियौ, आओर मटर देल छै तऽ मटरोके हरा हरा दिखाई दे रहल छै। देखियौ, एतऽ दही आ टमाटरके चटनी हम बनेने छलहुँ आओर मिरचाइके अचार छै, प्याज छै। बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। फेरो मिलब अगिला वीडियोमे। धन्यवाद।